ओ हम जाइ छी भावक तिलकाबे, ओ हम जाइ छी भावक तिलकाबे, बियाह 22 तारीख के हेतै, बियाह 22 तारीख के हेतै। बाबू। हाँ बौआ। कहलिया लेमान के हम एहि दुआरे लऽ लेलियै कि अपना सब तऽ कए बेर देखनियो छियै। से तऽ देखने। बुझलहक, लेमान नहि एको बेर देखलकै, तऽ इएह तिलकाबिये घड़ी में नहानो देख लेते बढ़िया जकाँ। की नमहान तऽ देखे लेते। हाँ हाँ। आ तूहो देख ले के बढ़िया जेतौ। हाँ हो बाबू, हम तऽ देखबे करबै। लेमान। हाँ हाँ बाजू। कहलहुँ बढ़िया जकाँ यहाँ देखबै। अच्छा, बुझलहुँ? ठीक है, ठीक है। देख सुन लेबै बढ़िया जकाँ, बात विचार करबै केहन लड़की छै नहि छै, केहन स्वभाव के छै नहि छै, की? हाँ हाँ सही बात, ओहि ला टेंशन नहीं करू अहाँ, सब बात पूछबै ओकरा से। किया कि पानि पीबी छानि के आ बात बाजी बान्हि के। सही बात, कोनो सही बात। बात रहते एकदम बान्हि के बाजे के है की बाबू? सही में। कते दूर रह गेलै यारो? बस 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 ड्राइवर साहब, इहे गेट नंग रोकब, एहि कात कऽ लिअ गाड़ी के। ओ। एहि कात करू। हाँ हाँ, रोक दियौ, रोक दियौ, रोक दियौ। हाँ हाँ बाबू। हाँ। उतरा उतरा उतरा। भाड़ा दऽ देलियै हन? हाँ हाँ, भाड़ा भाड़ा मिल दऽ गेल। दे। मिल गेल है ना, चलै छी। जाओ। जाओ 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 जाओ। ये गाँव भेलै ना? हाँ हाँ, हाँ। इएह गाँव भेलै। ओ रोड अभी नहि बनलै ना? नहीं नहीं, अखन कच्चिए है, पास भऽ गेल है कन, बुझलहुँ? दूर मुखिए होते खराब ते अब कन तक नहीं पास भेलै। नहीं नहीं, भाजी एलियै हन हमहूँ। आँय? छानबीन केलियै तऽ कहलकै कि मुखिया पास कऽ देलकै हन। ओ। ई रोड जे घड़ी नहि से घड़ी बनि जेतै। बियाह तक बनि जेतै ने? नहीं नहीं, बियाह तक तऽ नहि बनत, जे बात यऽ बियाह तक नहि बनत। गाड़ी हमरा बुझाइए बियाह में ओते रोकै पड़तै। आइ गे दाइ, केहन दिन में हमरो भैया अपन बेटी के छेका छकौअल करे है से नहीं जान, सब टका तक छोड़ के एलियै। अकेले छी की हम करू, परेशान करै छी। कनिया, फुआ आबि गेलखिन। गोर लगै छी फुआ सास नीके रहू, नीके रहू। गोर लगै छी। कते देर लगा देलखिन आबै में? आ हिनका पता चले कि छेका छै हिनकर, की होतै, बिसराइ हो जाइ छै, झुमरी झुमरी तलैया। दाइ के तब किया अते देर? गाड़ी घोड़ा छै ना, निकललियै भोरे, लेकिन कुहासा कते हिनका सबके आदत छै ने, कहियो काम परोजन में जल्दी हेतै से तऽ होइ नहि छै। आँय? तऽ आइ गे दाइ, की सब की की बनेतै करू कनिया? अकेले हम? कहल के लड़का वाला सब अबै छै ने देखला, हुनके लए माछ बोलू, माछ भात नीक से बना दियौ कनिया, तऽ वएह कहलियै माछ हम तैर लै छी। अच्छा अच्छा। अकेले हम केम्हर केम्हर करू, हमरा कुछो नहि फुराइ, इएह काम कनिया, थोड़ा। अहाँ चिंता करै छी, आब हम आबि गेलै। आ छोटकी हमर नहि एलै हँ? उ फुआ कहाँ एलखिन? छोटकी फुआ के तऽ आरो रहै के तऽ 10 गो ताम झाम। देखी छलियै। ए भैया, गोर लगै छी। कखन एली दाइ? अखने एलियै। गोर लगै छी। नीके रह, नीके रह। छा बढ़िया? हाँ बढ़िया छी। निके निके एला ना? हाँ हाँ। वाले कुर्सी एक हटा नहीं अच्छा। दीदी के ओ जे छौ ने भैया, ठंडिये दिन में बेटी के जे छै दीदी बियाह के, करे लेना लए बैठ। खड़ा रहै। हाँ हाँ दे दाइ, जे नीक राति घर बर मिल रहा है तो हम कहले झट मंगली पट बियाह कऽ के हमरो उतरी, हमहूँ उतरी में हो जाओ। कहलियै घर बड़ नीक मिलला हन। एक नंबर, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। जे हम महादेव से कहने छलहुँ कि महादेव हमरा बेटी के घर बर नीक देथिन, आ चल तेहने भगवती देलखिन के हन। कृपा, हमरा भतीजी के नीक घर बर मिल गेलै। खाली भगवती के कृपा। आशीर्वाद बने रह कि शादी विवाह सही तरह से संपन्न हो जाए। ठीक छै, तू सब एम्हर के निपटाब, हम कनिया से एम्हर। आ छोटकियो ने एखन एला हन। ओकरा तऽ कखन तू अपने ले जी है, कखन फोन केले। भैया खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। दीदी। ए दीदी के कनिया ये ई गोर लगै छी। अनिके रह, अनिके रह, अनिके रह। आइए ऐसन दिन में लोग छेका छेकी करे है। आइ देखो तऽ कते हमरा की कहै छै बाबूजी के कहत रह, हमरा की कहै छै? मौसम में घर से निकलल पार नहीं की लगै ये, मतलब तू एते मॉडल छी जे मतलब स्वेटर पहिरे पड़ल तै चलते तऽ ठंडा लागै है गे। ये दा, हमरा काम ये काज के बड़की, चक्कर में कुछ ये नहीं छोटकी, हो सुनो आई दाई के छेका छेकी है कर है ना? आ झुमरी देखिए तऽ है। लइए तऽ छै। झुमरी तऽ लइए तऽ। अरे बाप रे बाप, कनिया ओकरा तैयार के लिए आए? तैयार? अरे हम कहाँ से तैयार करे, हमरा काय गो अरे टंगा के भगवान, 10 गो अहाँ छै। के मालूम नहीं है, दूगो हमरा हाथ साड़ी बढ़िया ताड़ी नहीं की पहने करू? अबै है। कनिया चुप चुप, आब हम दुनू बहिन अभी हम तैयारी कर देबै। नहीं तऽ घर में की करैत रहै छै अहाँ जे तैयार नहीं करैत रहै छै? चुप ना बौआ रे, तू कते बाजै छै? करियै रे बौआ, हमरा अरे तऽ बाहर चिंता के नहि कर। आदमी। भैया तू आ बौआ मिलता जे सामान छौ लाबे के से सब लाब, हम जाइ छियै दाइ के देख लेला। ये दीदी सब कुछ ओरिया देने छियै, बुझली ने? टेंटो वाला सामान सब आइने लेलियै आ बाजार के किछु सामान है तऽ से सब जाइ छियै हम। मोर मिठाई सब रहि गेलै, मोर मिठाई सब रहि गेलै। बौआ रे, जे कुटुम के आबे से पहले ई सब चीज आनि के राखि ले, नहीं तो कहतो कि अखन तक व्यवस्था नहीं भेलै। विदा हम हे। जाइ छियै। चल पहिले दाइ के देखियौ तऽ दाइ के। आ जल्दी तैयारी करू। हां ये करै छियै, हम ही चारू तरफ करू के देखै छियै। ये कनिया, अहाँ एकर करू ना, हम कऽ लै छी हम दुनू बहिन। आइए आइ देखियौ साड़ी पहिरै है। देखियौ छौरी अलबत्त ही देखै छियै। आइ गे अब यहाँ कथि ना के जे साड़ी पहिरै छै नहीं के के तोरा कपड़ा देखते तऽ ओनाहि जकाँ भागि जेतै। एकर छिछा मिछा। की करबी? आइ रे, तोरा एते दिन भऽ गेलक, हमरा बहिन के अहाँ कुछो सिखलियै ना? दीदी हम सब्जी टांगो लोग सीख जाइ छै देख गोर देख लगै छी फुआ ये। आ खुश गोर रह लगै छी खुश छोटकी रह के दीदी छियौ त दीदी ना कहे तोर कान बहिर फुआ कहियो से दीदी हम की करिए हम कथन त यहाँ कहली कि अहाँ जे छै न मछली तले फ्राई कऽ लिअ हां आ हम तैयारी कऽ दै जल्दी छी। अच्छा ठीक छै इहो ठीक वाला बात छै जाओ जाओ तैयार कर देथिन हम मछली आर देख लै छी हमर त ठीक छै गे दीदी यहाँ छिच्छा मिच्छा रहते सासुर में त की कहते ससुराल के लोग के दाई गे गे एते एते गे बहिना एते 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 गे बहिना एते एते अपना भाभो के तिलका बैला भैंसुर एते अपना भाभो के तिलका बैला भैंसुर एते लतै लतै गे बहिना लतै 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 गे बहिना लतै लतै अपना भाबोला भैंसुर लका गहना एतै अपना भाबोला भैंसुर लका गहना एतै कहलियो झुमरी तलैया हाँ फुआ तोरा तऽ सुनलियौ हन बढ़िया घर में जे छै बियाह भऽ रहल हन तऽ गहना जेवर सब तऽ अखनी से कैला ई सब पहिर लेला गे अच्छा कोई बात नहीं नहीं, सब भौजी पैसा कहलकै छै पहिन मोटा। लेला। गे दीदी पेर लगे त नीके कहलकै देखे में कितना सुंदर लागे ये छोरी तू बात करते करते साड़ी देखी केना लपट देली यहाँ दाइये हमरा आटले नहीं पीने तू जो कनिया के हेल्प करही जो भाग जो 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 अच्छा ठीक है हम जाए जो कनिया के देखी हम बढ़िया से पहिरा दिए साड़ी दीदी के हां जो तू त तू तैयार भ गेलही ठीक हाँ, छ फुआ। अब जे छै हम बाहर कनी देखै छियै कनियो तोर बाबू परेशान हो बस गे दाई गे दाई भैया कितने टाइम लगा देली हो गेलै कुटुम आबे बे करतै देख लै छियै। हाली हाली मछली फ्राई करू चल। बुझलिए बौआ ई घर आ तू कथी ला बैठल रे कथी तू कहै घर में तू छै? बैठल रह, हाँ? भरि दिन तऽ खटिते छी मौज मिठाई लेलही आनलियै ने घर में राखि देलियै तऽ पकड़ रखलही हाँ हाँ आ कुटुम के फोन करी त कतऽ तक पहुँचले हन रास्ता प्रणाम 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 अरे वाह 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 गोर लगै छी हाँ खुश रहो खुश रहो प्रणाम प्रणाम हाँ खुश रहो खुश रहो खुश रहो पानी पानी दिन गोर लेमान तू तऽ हरदम बैसू ना बाबू बैसा ना बैसा ना बैसू लेमान ए बाबूजी मिठाई रखथिन अरे ई सब कथी ला जरूरत है कथी ला ले लिए सबके जरूरत कथी ला छे नहीं नहीं नहीं, जे होइ छै बिजनेस से तऽ अरे कहलियो कि चल न कनी समधी के देखै छियै बना दे के राख ले घर में उधर उधर घर में। मछली अहाँ तोड़ू हम सब कनी समधी के बनबै छियै दीदी और सब बढ़िया छियै बस बस आशीर्वाद है महादेव का आशीर्वाद है भगवती का आशीर्वाद है अपने सब कहियो आबे में कोई दिक्कत नहीं ना भेल हिनकर सबके आशीर्वाद से बहुत बढ़िया दिए छी हम सब सब अब समझी तब रिश्ता तो जुड़िए गेला तो समझ समझ भइए जेबै है ना और समझी जी हाँ कालो बड़ा क्यूट लगै छै क्यूट नहि लागल चाय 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 हाँ चलो चलो ऐसा के की जरूरी छै हाँ हाँ, नहीं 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 अरे बा कुटुम अरे सब कुटुम के जाओ एनाही पहले खाइ है, पहले ई सबके स्वागत जरूरी छै नहि रहै लेकिन कुटुम भुखाइले आबैया कहलहुँ कि समझ नमस्कार हमर बहिन भेला बहिन भेल उ बड़की बहिन छथिन हम छोटकी छियै छोटकी ई बड़की बहिन ई बड़की बहिन हाँ दुनू देखे एकदम टॉप लागै छै अहाँ तऽ और से ज्यादा टप लागै छी दूर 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 केहन बात समझ कहे कहली समधिनी बुढ़िया के जवाने है हमरा सब जका ए अखन तऽ हमर जवाने छी नौजवान है के खूब हंसी मजाक देखी धोती जे रंग देल रहे ना बाप रे, की कहै छै हाँ हाँ अहाँ एका खेला बाबू के ओने छोड़ दियौ एका खेला 20 लेके बौआ की हाँ ठीक छी बढ़िया छियै ना के भेलखिन के भेलखिन लगले खाना वाला के व्यवस्था करिहा लगले ठीक है बाबू हाँ हम लड़की के भाई भेलियै ए, हमर ई लेमान भेलखिन अच्छा लेवा बहिनोइ भेलै अच्छा नमस्कार नमस्कार बड़का बेटा ई है हाँ, आ हमरा बहिनोइ के तऽ अहाँ सब देखने नहि छलियै देख लियौ इएह अइ हमर बहिनोइ ओ की करै छथिन आँय की करै छी अपने सूरत में रहै छियै हीरा घसे पड़े हाँ बढ़िया काम है हीरा घसने सालों के उहे बार बोली बुला लेबै बार छोटका के हाँ किया नहीं किया नहीं किया नहीं अरे 20-25 हजार रुपया तनख्वाह महीना में मिल हाँ। जाए भगवती तो सबके समेत अहाँ की सोच रहल छी चाय पियू ना नहीं नीक बनल है चाह तबै के तेहन बना के देने छी यहाँ वाला फोकराइन दूध के चाय नहीं देना ओरिजिनल दूध के ए दीदी देखी ना टोपी केहन पहिर ले समधी त जनता में लागै छै गे आ ओहो की टोपी उल्टा पहिर ले ना मला पाछे पड़ले ई सब स्टाइल छियै ई सब समझ के ना नहीं कही तू सब लागे कि बुढ़वा लागे बेटा से लक चक अपने में एले हन देखी ना कनी जरा बौआ बुझाय के। अपने ठसा गाय करे लागले। दमाद, हाँ। कहलहुँ कि कए गो बाल बच्चा ये? हमरा तऽ छै ई 5 गो करीब छै। गदाई गदाई बुझा बुझाय की नंबर लगेले छी की? ये दीदी के अखन ई बात सब करे के समय है। रे बौआ, वरनु तू देखी ना अपन वरनु। काम कर ना, हमर सबके काम है, हम अपना समधी से तोरा मजाक सबके करब। काम हम खाली मजाक करना है। बुरा नहीं मानब। ना ना, हम बुरा नहीं मानै छी। ई सब बात मजाकुआ है कन, मजाक करे है कन की इहा दिन में तो मजाक करे है सब। सहिए में करे छै इएह दिन में। अच्छा, कभी बुच्ची के लके आना जल्दी से। अच्छा, चिंता तैयार है ना? हां, हम तैयार को आयल छी। जा छोड़ की तू दो बहन के साथ में, बहन के साथ में बुच्ची के लके आना जल्दी। सब आदमी जेता माँ सब के रखते हैं।